सर सब दिन अहाँ अबै छी आ चलि जाइ छी, हमरा नीक नहीं लगे। आइ तऽ चाय पीही पड़त। लिए ना, ठीक छै तऽ कोनो बात, चल चल। सर जी इहे हमर घर है, आउ बैसू, हम कनी चाय चढ़ेने अबै छी। ठीक छै, बैसू। नहीं जमीन उमीन तो ठीके ठाक बुझाया, बाड़ियो उड़ियो सही हवा, सब्जी उब्जी तो पुग जात होत नहीं। हाँ सर, बड़ नीक तरकारी भ जाई खाय पिए जोकर। हाँ बढ़िया उपजे बुझाया, घर उर हवा टूटा फटा हल्का, अब जमीन बेसी हवा भ जात घर, बढ़िया घर निकलत ओमे। सोच रहल छी बनाय सर, अब देखियो केना होइए। भी पहले चाय पी। चिंता करे के बात ना है, नौकरी भ गेला, घर बने जाए तब। हाँ सर बन जती, बना लेबे हम की की कनी मनी पाई बचब, एनी ओनी करबे भ जती घर। अब चिंता नहीं करू घर के लागी, जब अपना दोनों के संग संग काम करबे घर कोनो बड़का बात ना है। भगवान के दया होती सब भ जती सर, बने जती भगवान के कृपा होती। दरभंगा में लहंगा खिंचल को ओढ़नी मधुबनी में, दरभंगा में लहंगा खिंचल को ओढ़नी मधुबनी में, गई गई कौन मर्दाबा, गई गई कौन मर्दाबा, बजर खसल को सोना सन जवानी में, गई कौन मर्दाबा बजर खसल को सोना सन जवानी में। केला नहीं पी रहल छी? कथी भेलै? जा पीउ ना। नहीं निमन चाय बनलै, की भेलै? केला नहीं पी रहल छी? पीउ ना सर। कथी भेल? कथी कर रहल छी? ये सर है, सर है, पहिले न करै छी। सर के हम काट देबै अखन ते, हम काट देबै, हम काट देबै। नहीं गेलै याय, पूरे पागल आदमी, कत्तो हमरा चैन से नहीं रह देती। घर बारा कमा के खाइ छी, सेहो एकरा देखल जाइ है। भगवान की कर दे नहीं कर दे सर के, कत्तो चैन से नहीं रह देते। कौन दशा कल की हमरा सर के, अब हमरा नौकरी पर रह देती कि नहीं रह देती, कि भगा देती, वही से हटा देती। कत्तो चैन से कमा के नहीं खाए देती मर्दाबा हमरा। की करते करते रे भाई, रे बैठ न रे, की कहियो। हाँ। हमर सर हमरा छोरा आयल छलैया त हम कहली कनका चाय पिया दै छी, पहिल दिन अलैया से मर्दाबा जे दशा कलकू हमरा सर के दबिया लगे काट दौड़लैया। तबे लगे काटे गेलौ, सारी सुधरे वाला ना हो रे भाई। हाँ वो अपने भीन भ गेली कि हम ओकरा भीन क देली। कौन हट्टो घड़ी मारे झगड़ा करे के सोची रहिए, कथी करबे हम से नहीं जान। ओहि सर के हम कहने चलिए या हमर घर वाला ऑफिसर है हाकिम है, कथी कथी उ सर जे केहन झूठ बजलक। हाकिम आदमी एहन होइ है गवार। तो भाई गेलो नहीं तो आई कुट्टी कुट्टी काट दी हम। कथी ला? कौन गलती चले ओकर? कौन गलती? हाँ नहीं नहीं, तू दोसर मर्दवा के मोटरसाइकिल पर चढ़ के एबे, ओकरा पिट्ठी पर हाथ धके एबे। तो देखलै हम पिट्ठी पर हाथ धने छलियै, ओकरा डांर में डांर सटा के एबे। हमाय हमारे बदर खसवा रे रे सोजी हमरा बर्दाश्त नहीं कर सके छी हम। तू कथी ला ना पागल भेल छे? बर्दाश्त नहीं कर सके छी। नहीं तू ना दिमागी पागल छे। दिमागी तू छे हे टिरिंग टिरिंग गमाय गमाय टिरिंग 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 खानदान के छे तो सब। गमाय गमाय गई मर्दवा पूरा सनाई गेले। सनाई गेले? नहीं नहीं, कोन मर्दवा बजर खसल को तोरा चढ़ल जवानी में। रे बदर कसबा ई कथी बाजी छे तू जैसे यहन बात तो यहन गीत तो गावे ओकरा जोरे। गामा गामा यहन गीत तो गावे। हाय हाय बदर कसबा रे कोन गीत का नाम ले छे तू बोलता कोन गीत? काय की तो अब काय की तो काय की तो बाहर कर दो सर। अरे भाई तू नहीं रहे त हमरा कखनी मार देती से नहीं जाए। लोग कहै छै नौकरी करे छै कमाई जाय छै लोग ई नहीं देखै छै जे एकर व्यवहार आ चाल के नहीं। सर भोंक देबो सर देखी बीचे बीचे फाड़ देबो तो। हां तो फाड़बे। हां तू फाड़बे वैसे पहले तोर हथरी निकाल देबो। छोड़ बदर का जो दबिया छोड़ तू छोड़ दबिया तोरा सन कुमारी धाले ने हो तू की करबे? फांसी लाग जाइयो। नहीं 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 फांसी लाग जाइयो। तो फांसी लगबे दवाई भी रोका लियो कि तो ते सोचबे करी चले जे हम एना करबै हम दोसर जोरे जाबै दोसर मर्दबा के मोटरसाइकिल पर चढ़बै ई मर्दबा हैन से फांसी लाग जेतै। हे रो बाजार का से न सोची छले तोरा ई में कथी बोल रहलौ तू देख ले हम काम करो जाय छी तू जे हमरा चरित्र पर शंका करबे त हमरा से बुरा कोई नहीं होता हो। चरित्र पर? हाँ। हमरा ई दिमाग में बैठ गेल हो उतर नहीं रहल ई चीज। तो ओइ काम की करियो तोरा दिमाग के हम की करियो? तो नौकरी कर जो नहीं जाबो नहीं जो तोरा गला जे आ जाय छे त पैदल जो पैदल आ। देखी जी भाई सा नहीं गेले पैदल केना जाते त पैदल के धवा दह सर पैदल के ढेवा लगे नहीं गोरे गोरे जाते जाते टेम्पो के भाड़ा देबो ने। ए टेम्पो के भाड़ा अब महीना मिलल होते एडवांस एडवांस तो मिलल होते। भाई रे सुन न कहै छियौ। हां ई कथी कहै छियौ मर्दबा जे हम टिरिन टिरिन करै छियै ई पपियावा ज्ञान भ गेलै गे my गे my. शंखा भूत लागल है चढ़ दे एकरा लागत है तू मरैत रह शंखा में सोचैत रह। चल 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 कट्टा चल कट्टा चल कट्टा चल कट्टा तू जोरबा कि नहीं जोरबा? सोचे ठोठ दबा देबो से कह दै छियौ ओ न हम तागल छियौ हमरा माथा दुखाय तू जोर हमरा चल भाग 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 चल। ओ बाबा ई सब लगे काटा जाय छल हमरा के मां। कह दिन ओकरा खोज कत छले माय? रे ओ हम अपना बहिना के खोज गेल छली बुढ़िया के। गे my तू कथी ओनी ओनी घूमी रहे छे आ घरे कथी भेलिए से मालूम है? कथी? की कहियो my खूबसूरती नहीं है। हां से हाकिम के ओकरा हाकिम सब दिन छोड़ अबे है। हां तो हाकिम के कही सर चलू ना चाय पी लिया। हां आ घरे बैठ के चाय पी छलिया। हां आ भैया की कलको दबिया नहीं हूं विदेशिया। हां हां उ दबिया घर में से निकाल के ललको। की कहे my ओई हाकिम के डरे सोझे सिकिर सिकिर करी छलिया आ सोझे थरथराई छलिया। हमरा तो बुझा के my ओई हाकिम के पैंट में मुता के लोते my गे भैया जे सोझे दबिया लके दोगलिए खेतार लके ओई हाकिम के उ हाकिम त बाप बाप चिचियाइते भगलिए सोझे। रे पैंटो खुल गेल होते क्या रे गेली my भगलिए लत पत लके हे आ कहूं जे उ नहीं भगते त हमरा बजाय भैया काट दितो। भैया पीठ से आंख एते टटा एना क के कहने हां कोई सार तोरा रुक कथी कही मार आ हम उल्की मार के देखी चलिया हमरा उ सामने देखी चललो। ई बात कहल my हमरा पेट फूले चलो बड़ी खान से तोरा। अरे ओ में चल जाय छी तो ओ आके मां बचो क्या न गेली तू खाली ओने टाइम पर गायब भ जाय छै my. अच्छा आब रहबू चल। हां my हां आब रहिए आप प्योर नौटंकी देखब दुनू के। तू के देखब खूब हां सब खूब नाचब। हां my चल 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 रे भाई। हां रे चढ़वा के त कोनो भरोसा न हो रे रे हमरा त डर होइया कोन दिन हमर गर्दन अलग आ धर अलग क देत से ठेकान नहीं दबिया लेके रे काट देत सुतल में। सर से नहीं गेल हो की करिए भाई रे केना एकरा हम एकटा बुझै छी एकटा बात। हाँ कह ई अपना दिमाग में बना लेने गलत चीज कथी कथी सब बजै छली विचार कैली। हाँ घर भराइ छलो ओहन काम सब हम करबे कहै छली तू ओहि हाकिम जोरे डांस करै छले बोलू टिरिन टिरिन गबी छले पूरे बता भ गेलू भाई रे। की करिए कोनो उपाय कर न, हमरा तो बड़ी कस के डर पैस गेलू मन में। तो बाबू के फोन कर न। बाबू के फोन करियो। हाँ ठीके कहै छै भाई रे। मोबाइल मोबाइल लियाओ। हेलो बाबू छा? हाँ डिप्टी जाए छियो। सुनो न ही मर्दवा से नहीं गेले दबिया लगे हमरा काटा आयल छल, टोटी नहीं रहती तो काटि दितै। साचो कहै छियो। हाँ बाबू हमरा बड़ डर लगे एकरा देख के, ई कखनी की कह देतौ से ठेकान नहीं, पूरे से नहीं गेलै। अब तू कह जाता तोहर हम बात बुझी छियो, मुदा हमहूँ चाहे छी जे गलत फैसला नहीं करी, घर छोड़ के अपन नहीं जाए, रही तो एकरे पर, बोले यही घर में अलग रही कमा के खाए लेकिन रही एकरे पर, दोसर बियाह वाला बात सब नहीं कर न तू, दोसर कोनो उपाय है तो बताब न। कथी कहै छा? अच्छा ठीक है अइया न समय मिला के होतै ला। कथी करको बाबू कही हड़बड़ाइला नहीं, तू अस्थिर रह बोलू, ओकरा बोलू देह में डर नहीं मार तू नहीं बोलू, ओने डर भी रहलू साले के बोलू काटि देबी हम से कही भाई रे। बुझी छी भाई? हाँ। बाबूओ कभी काल हमरा बताए बुझाइ छु खाली कहै छु दोसर बियाह कऽ ले, दोसर बियाह समाधान है नहीं कह त सब जे एना करऽ लगी तऽ केकरो घर घर नहीं रहतै, अकेले कमाबै खबै एकरे ला रहबै, एक न एक दिन ई ठीक होबे करती। देखियही हम एकरा ठीक करऽ चाहै छी एकदम सही से, बुझले? हाँ।